टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगाए, आग लगी दिल में तो दिल को तेरी याद आए, तेरी याद आए तो जल उठा मेरा भींगा बदन। ये की कहू ना? पता ये कते नीक मौसम छै, ये कते नीक लागै छै ना? से तऽ सहिए कहै छी, मौसम तऽ एकदम बढ़िया है कन, ठंडा ठंडा मौसम। वर्षा जब बरसै छै राति में तऽ बुझाइत रहै छै एकदम सुतल रहिती, कतौ नहि जैती नहि। ये से हाँ। तऽ सहिए कहै छी। आ एगो कनि बात देखियौ ने बाहर एतेक बरसै छलै, एतेक बरसै छलै कि मन तऽ करै छलै जाकऽ नहा ली, लेकिन राति छलै कि आब ने नहाबै। से तऽ सहिए कहलू। एगो बात अहाँके कहू? कथी? ये वर्षा में जे माय है बाहरे सुतल, उ भीजैत हेतै ना? तऽ भीजै छै तऽ टोला- कथी करियै हम? टोला पड़ोसा के आदमी सब देखते तऽ की कहते? हमरा दुसबे नहि करते? बड्ड अहाँके दुस्सैया। टोला पड़ोसा के हम ठीका लेने छियै आ टोला पड़ोसा के घर में की होइ छै नहि होइ छै से हम देखऽ जाइ छियै, झाँकऽ जाइ छियै। हमरा घर में जेतै तकरा हम गाड़ी से बीछ लेबै। की बुझै छियै अहाँ? तैयो ये एक बेर माय के पूछि लेबाक चाही ना। कथी पूछे माय की? घर में सुति रह, कतौ चौकी बिछा के सुति रह घरे में। ओ आ नहि तऽ बुझाइ पटिया छै, बिछा सुनू ले ना, सुति रह। ज्यादा हम माय के साइड लऽ नहि सकलियै, माय के पाछे कुछ बजि नहि सकलियै। आइयो अहाँ जे माय के बारे में सोचै छियै, माय के केटा बेटा छियै? आँय, दूगो बेटा छियै ने, जते दूगो अहाँ छियै सोचै छी ना। हाँ। लेकिन हम छियै ने जेठ ये, तऽ हम नहि हिफाजत करबै माय के? तऽ जेठ छियै, लेकिन जेठ जाकऽ कहियो मानलक? हमेशा छोटका बेटा ला मरले। एगो आम गिरे रे तऽ एगो अमरूद गिरे रे तऽ कुछो रे, नीक रे बेजा रे, हमेशा बुढ़िया छोटका बेटा के देबै। पता या मीठ मछली कुछो बने तऽ अचरा में झाड़ि कऽ देबै छोटका बेटा के। तहिया नहि सोचलक अहाँ के माय कि दूगो बेटा छै तऽ दुनू के एक रंग मानबै। ओ सब हम कुछ नहि जानै छी। आइ मौसम ततेक ने नीक छै जे मन करे कि एनते बरसैत रहे आ सुतल रही। चलू सुतऽ दी हमरा। से तऽ सहिए कहै छी। हे भगवान, कते वर्षा बरसै छै। हे भिनसर भऽ गेलै, एते गो बेर भऽ गेलै, अखन तक सुतले छै कनिया। हमर बेटो नहि बात बुझै छै। हे भगवान, रातिो नहि खैलहुँ, भूखसँ हमरा पेटमे दर्द भऽ रहल यऽ। एको रत्ती नहि ज्ञान छै जे जाइए के मायके देखिएगा। दूगो घर छै, एको गो में हमरा जे रह देते रहे। वर्षामे जखन वर्षा नहि रहै छलै तऽ बाहरामे सुति रहै छलियै, लेकिन आब हमरा बर्दाश्त नहि होइए, हालत खराब भऽ गेल। हमरा उठ नहि होना। कनिया, कनिया, ये कनिया, ये ये की भेल? देखियौ बुढ़िया के बाई उठल यऽ, देखै छियै हल्ला करे लगलै। कनिको नहि चाहै छै कि नीक जकाँ रहै। की कहै है कन्या? की कहै छै से जाकऽ देखियौ ने आ कहि दियौ कि चुपचाप रहै लए। एते कहीं चिल्ललै आदमी? भोरे भोरे कन्ना कहै लगै रामा खटोला जकाँ। केना कर लगा अहाँके नीक लागैया? रुक जा। खाली अरे की भेलो गे? की भेलो? तोर माथा ताथा खराब हो गेलो की? हैं, भोरे भोरे क्या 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 केने रहै छै? रे बौआ, हमर माथा नहीं खराब भेल भैरा। बाई उठल छै, माथा नहि खराब होइत। लऽ जइयौ ओझा गुनी लग चाहे कनिया, डॉक्टर। एना किया बोलै छै? ए, नहीं बोलतो, ओना नहीं बोलतो तऽ केना बोलतो? जो आँय? कनको आँखि लागल जाइत रहै छै कि एनते रहै छै करै बौआ रहै छै चिचियाइ। बेटी पुतोह के छै सवेरे उठते से केना बोलै छै? देखी केकरा घर में ने भानस भेलै हन। देखै छै? हाँ, भोरे दियौ खाय लए बना के। एते बेर भऽ गेलै तऽ की? आँय, जखन मन हेतै हम आबो के उठे के तखन उठते। बौआ, इहे तऽ सोचियौ, बरसात में कोनो काम कर जाइ छै जे हम 4 बजे भोरे उठि कऽ हम अहाँके खाना पीना बना दिए? तू तऽ देखै छी वर्षा बरसे है कन, आइ एते भोरे उठ के की करती? बौआ, सबके घर में खाना बनि गेलै आ देखी तऽ एते गो बेर भऽ गेलै आ तू देखै हल्ला छियै? करै छी। देखियौ। आँय? हमहूँ सब छौंक राइते के के दियौ, खाइ छी। छौंक के खाय लए दियौ ओकरा। बाबू, एको रति तोरा ज्ञान छौ? भरि राति एहि पानिमे हम भीजै छी। आब हमरा देह काम नहि करैया, थरथराइ छी, बड्ड ठंडा। हाँ। ई तो तोरे बोले ज्ञान के से जम्मा। तोरे ज्ञान से हम अपना बहू के पाले छियै ना। से कनी कनी तोरे ज्ञान से गे। केनियो तोरा ज्ञान छौ, भरि राति हम पानिमे भीजै छी, हमरा देह काम नहि करैया, थरथराइ छी। हाँ, तोरा कहने छलियौ तऽ सुत जैते न छोटका बेटा न। बाबू। जैते न महल में सुते एकदम। तोरा नहीं, ई की चाहे छै से पूछ पूछ। बौआ, तोरा दूगो के घर छौ, दूगो घर में नहीं चौकी पड़ता, नीचा में पटियो बिछा देते रहे, ओहो पर हम भरि बरसात काटि बुझलियै देते बुझलियै रहे, आँय, बाबू। दुनू प्राणी सुतल रहै छै आ दू दू गो घर है आ घेरल रहै बीच में। देख कनियो ली। लाशरम होइ छै कि बेटा पुतहु सुतै हुआं पर जाके हम केना सुतबै? कनिया, आँय, कनिया। केहन केहन बोली बोलै छै से खाली देख ली। कन्ना ने बजतू आय सहिए ने कहि रहल हो। हाँ? कनिया, केना तू तऽ सुता देखते लेलियै? छी। जेहने नहि हुनका लाज लगै छै तेना हमरा सबके लाज नहि लगै छै। कनिया, जेहने बेटी तेहने पुतोह। देखै छियै देखै छियै बोली। की अंतर छै? की अंतर छै तोरा? तऽ तू तऽ देखते छी न गै। नहीं, आ बेटी दुनू है घर है सुनो तऽ ना, उडाम पर। बेटी है ना तो बेटी दामाद रहते सुतल ना तो बीच में अहाँ जाकर सुत रहो, बुझली ना? बौआ रे। से चाहे अरे छी। भूख से हमरा पेट दुखाइ छौ। हम्म। कनिया के कही खाना बनबै ला, चल। कुछो खाइ ला दऽ दे। देखै छियै? छौक के तोरा देतो खाइ ला नहीं गए। चल निकल घर से। कोई बेटा तो खाली पेट जो भर जाए। छोटका बेटा नहीं रही। काम के नहीं काज चल के निकल। दुश्मन बौआ राइतो नहि खाइ ला। निकल ना, निकल ना। बाबू भूख से बर्दाश्त नहीं, कुछो घर में छौ तऽ खाइ ला दे। जो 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 छोटका बेटा बनेने हेतो खइहा ओकरे लग, जो। छोटका। चल निकल चल निकल घर से। ये छोटका बेटा बचाई। रोज रोज के काय खटखट हमरा नीक नहीं लागैया, एक दिन के नहीं है, सब दिन काय खटखट करैया। कनिया। आँय, आप पे आप सुतै छी तबु ला जरै छै। भोरे भोरे उठे आ रामक नाम ले आ काय काय खटखट के बड कष्ट से महल बना देकै, सब कुछ तो घर छोटका से बेटा हमरा ला कैलखिन। निकालै छियै। सब छोटका बेटा ला, कुछो नहीं हमरा ला, कुछो नहीं नहीं। कनिया, एना हमरा नहीं करू बाबू, कते खर्च तोरा हमें पोसलियो पाललियो नानटा से। हाँ। से आई बियाह भेलो तऽ कनिया के बात सुन के तू हमरा घर से निकालै छी बाबू, हम कतऽ जेबै रे बेटा? ओहे ने अच्छा तोरा एते दिन नहीं हम खियलियो। हाँ, तोरा आइ हम कहै छियो तऽ तोरा लागो कटाओ। हाँ बाबू, छोटका बेटा लगन जाइ छै तऽ उ दूध काटि के भगबै छै। तऽ किया नहीं केटा बेटा रखली? दू दू गो बेटा किया रखली? कतऽ जेबै दुनू? जहिया सब कुछ छोटका बेटा के देली तहिया नहीं कहलियै नहीं कहलियै। केकरा दै छियै आ हम तोरा नहीं दै छियै? आइ आइ भगबै तऽ हम कथी करू? हम राखि ली? नहीं, बहुत भऽ गेल भोरे भोरे। सोच गंदा। आगा हटाओ अंगना से। अहाँके हम कथी सोच करबै? गंदा अहाँके है, माया गलत अहाँ यऽ। सम्हारू। है, बाबू। गेलक ना गेला गेला गे, बाबू गेला। कुछ भी हो जाए गेला। घर में रहे के नहीं चाहिए। गेला तू। माय बाप के कहने को नहीं बुझै छै बात लेकिन यो। छोड़बै नहीं तऽ नहीं छोड़बै। माय बाप के कहने को नहीं बुझै छै बात निकल यो। घर से, घर से निकल। भेलै जवान तऽ बेटा मारै छै लातियो, मारै छै लातियो। माय बाप के कहने को नहीं बुझै छै बात यो। के छी अहाँ आ किया एलियै हमरा अंगना में से बाजू, के छी अहाँ? ए मूर्ख औरत, अहाँ बहुत बड़ा घोर अपराध कऽ रहल छी, घोर अपराध। ए जा जा, भाषण दोसरा के देबै। हम की करै छी नहीं करै छी से हम बुझै छी ना। ई बेसहारा औरत के अहाँ सब एना तरह से जे है बर्ताव करबै? ए अहाँ के पंचायती ला बैठेलु की? से ना पंचायती कहियौ। करै ला? से ना कनी कहियौ की करबै नहीं करबै। अंगना में हमर हर मामला सिन छै, घुसि गेल। ए नादान बालक, तू कते बड़का पाप करल छी पता हो तोरा? आँय? ए अहाँ हमरा सिखबै ला आयलु? हाँ, पाप करै छियै कि धर्म करै छियै सिखबै ला आयलु यौ? जे तोरा माता पिता जन्म देलकौ तकरा पर तू लाइट उठा रहली हन रे, तोरा लाइट नहीं कापै हौ? आँय, जे तोरा शर्म होय के चाही जे तोरा सन कुपातर के ई माता जन्म देलखुन। ए अहाँ बहुते प्रवचन दऽ देलियै, आब दोसर ठाम जाके दियौ प्रवचन, हमरा अंगना से निकलि जाओ फौरन। एक बात तू दिमाग में ठान ले कि जब जब औरत पर अत्याचार भेले हन आ पाप के घड़ा भरले हन तब बुझ ले पृथ्वी के विनाश होय वाला छै, पृथ्वी के विनाश। ताहि दुआरे तू बहुत बड़ा पाप कर रहल हन आ ई जे आइ ने काल्हि पाप के घड़ा फूटि के रहतौ। बुझाइ छै जेना हम अहाँके बजाबे गेल छलियै कि चलू हमरा अंगना में कनी प्रवचन दिअ, तहिने यहाँ के पंचायती समझाबे करै ले आयल लगलियै। पंचायती। रे याद करै सरबान कुमार के माता पिता के सेवा केलकै, माता पिता के सेवा केलकै। रे याद करै गणपति जी के माता पिता के तीर पेक्षण केलकै, माता पिता के तीर पेक्षण। आ तैयो नहि तू बौआ बुझै छ बात रे, तैयो नहि तू बौआ बुझै छ बात रे। उठू माता, उठू। ई अत्याचार हमरा से देखल नहीं जा रहल हन। देखै छियै, नहीं देखल जाइ छै तऽ लऽ जेथिन ना बाबा अपने घर, लऽ जेथिन अपने घर। बाबा आँय, नहीं देखल जाइ छै तऽ। बहुत कष्ट से हम एहि बच्चा के पोसलिए पाललिए जे एक दिन हमरा बच्चा हमरा सेवा करते और स्थान देते, लेकिन भय रहते बारिश में हम भीजै छियै बाबा। बाप रे, एगो इहे बारिश में भीजै छै। देखै छियै घर में हमर बेटा पुतोह छै, ई हमर पुतोह भेलै, बेटा भेलै, धक्का मारि कऽ घर से निकालै छलै बाबा। काल्हि से खाना नहि देलखिन, भूख से पेट देखै छियै, दर्द देखै छियै? करि रहल छै आँय, बाबा। कहाँ के जोगी फकीर आ गेलै तकर सबटा बात कहै छै। अब ये सोचियौ कि नहि गाँव में कानू कतेक माता। लोग के की नहि कहैत कानू। होतै। अहिना कल युग में एहि तरह के घटना भऽ रहलै हन घर घर में, लेकिन हम एहि धर्म के प्रचार करऽ के लेल हर दुआरी पर जाइ छियै आ लोक के इएह बात समझाबै छियै कि पाप से बचू, पाप से बचू, पाप से बचू, लेकिन लोग कहाँ बच रहले हन? अखने आँख के सामने में अत्याचार कर रहल छै अपना माँ पर। अतबे बचला कहै छै ना बाबा, त अपना माय बाप के रखतिए पास में तब कहती कि त अपना माय बाप के त कहियो सेवा करबे ना केला, दोसरा के त यहाँ सेवा लोग करे का के तो हम घर से दूर छी ताकि घर के जे झांझ मांझ आई झगड़ा झांटी से दूर तो छी, अधर्म के प्रचार कर रहली हन। बाबा जे माय बाप के अपने नहीं सेवा करे छै से दोसरा के करतै आ कहतै प्रचार करे। के कहै छै जे एक सए बच्चा के माँ पालि लै छै, हर एगो माँ के एक सए बच्चा नहीं पालि पाबै छै बाबा। सही बात कह रहल। एक सए बच्चा रहै छै तऽ सब बच्चा में जतै कि एकेटा बच्चा में रहतै? आ माय बाप तऽ ओते बच्चा रखै छै किया? तऽ आखिर पालतै एकर नहि। अधिकार छै कि नहि छै? आँय? एकर पुत्र नहि छै उ? अपन फर्ज बाजियौ ने निभाबे के कुछ, चाही, कहियौ अपन ने। धर्म निभाबे के चाही। हाय, भूखा पेट रह कऽ आधा पेट खा कऽ हाय, बच्चा के भरि पेट खिला कऽ पाली। देखै छियै? बेटा हमर ज्यादा केहन बहर ढाल आबै भऽ अभी। गेलै, केहन कठोर भऽ गेलै। ज्यादा भऽ गेल। तोरा भी माया नहि आबि रहल छौ रे बाबू। से दर्द कहाँ से बुझतै? आँय? पत्नी चालीसा पढ़ि रहल हन घर में बैस कऽ आ यहाँ पानी में घु बैसल छी, चुए है पानी टप टप, तै घर में अहाँ घुसल छी। बाबा, अब हमारी जिंदगी में कोई स्थान नहीं। कहली ने एक बेर जनी से तनी वहीं चल जाओ त नीक है। आइ चुप रहू नहीं तो अहाँ। एकरा जकाँ महक के लागत कि हम लात मार के भगाबे पड़त। बहुत अहाँ बात बाजि रहली हन। चल नहीं यहाँ कुछ बोला तो चुपचाप खड़ा रहू मूर्ति जकाँ। आ देखियौ हम अकेला काफी छी। चल कनिया, हमरा पास। कनिया, चल की करे छौ बाबा, देखै छौ केना बचा लै छौ। चल कनिया, चल ना, चल ना, चल ना। जेबे कि नहीं जेबे हमरा घर से? जेबे कि नहीं जेबे? निकल निकल, उठ उठ, चल निकल। अकेला हम काफी छी, अकेला हम निकालि देबो। की बुझै छै मर्दाबा के? मर्दाबा कोनो कर्मक नहि छै। चल निकल। आ देखै छियौ बाबा केना बचा लै छै। तोरा कनिको आत्मा नहि कलपि रहलौ हन? आँय रे आत्मा तोरा पत्थर के हौ, पत्थर के। एकटा जन्मदाता जे नारी छौ तोहर माँ, तकरा पर तोहर पत्नी जे अत्याचार कऽ रहलौ हन आ तू टक टक तकै छे? आँय चल रे, एते कठोर नहि बन, निकाल अखनो रे, निकाल। समझदार बन तू, समझदार। बुझला कि माय बाप के चरण में चारू धाम होइए, ओकरा चरण के छूला से केहन केहन पाप कटि जाइ है। आँय, आ तोरा ठक मुड़ी लागल हो रे? विचार के बदल आ धर्म के ओर चल तू। चल चल। ए रुको। रुकबै की एकरा हम? ए रुको ना कहलौ। की बुझै छै? निकल भी नहीं हमरा घर से। देखियौ केना निकल। अहाँके कहै छी ने रुकै ला, अहाँके कहै छी ने, कहै छी ने, कहै छी ने। मागे मागे मागे, छोड़ दे ये के मागे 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 के मागे। खाली सब तोरा कारण भेलौ, सब तोरा कारण आ तोरा चढ़ेला बढ़ेला पर हम अपना माय के मारलिए। ने माफ कर दे, माफ कर दे। हम बहुत घोर अपराध के लिए, बहुत गलती के लिए से तोरा पर हम लात उठेलिए। ने ने हमरा माफ कर दे। बच्चा केतबो गलती करै छै तऽ माँ जे छै से माफ कऽ दै छै बाबू। बाबू बेटा, हम तोरा बहुत दुख तकलीफ पहुँचलियो, माफ कऽ दे। तोरा हम बहुत मारलियो पिटलियो, बहुत दुख तकलीफ। अपने तो अपने होते हैं। देख लीजिए श्रोता बंधु, एक माँ के ऊपर कते बड़का घोर अनर्थ भेलै। अरे एकटा माँ 10 गो बाल बच्चा के पालि सकैया, लेकिन 10 गो बाल बच्चा एकटा माँ के नहीं पालि सकैया। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि एहन तरह कांड कखनो नहीं करब। माय बाप के चरण में चारू धाम होइ है, ओकरा सेवा हर हाल में करू, तखने अहाँ नेबा पायब। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।